ये कथी भेल बहुते मन उदास कए कऽ बैसल छै हरदम मोबाइले चालू रहै छै। कहलहुँ कि की आब तऽ एतऽ खेती बाड़ी भइए गेलै धानो तानो कमाइए देलियै अहाँ तऽ खेत तेत केना छै कि नहि केना छै केना छै तऽ आब चलि जाउ एक महीना भए गेलै एहिठमा अयला आब जेबै तऽ अपनो खेतके तऽ काम करबै कतेक ने भाय भौजाइ लग रहबै अखनी नहि जेबै फेर कहै छै नहि जेबै एना शुरू ने कहै छी की कहै छियै अहाँ अपन ससुरा जाउ नैहरा कतेक ना तऽ रहबै नैहरामे कतेक ना भेलै से कहतै रखा राखी लो तब अहाँके भइयो चलि जायत आ एतुको हेतै सोनामे दूध दै छै भाभी कनि कनि दिन आब तऽ आराम करऽ दियौ ने एक महीना आराम केलियै ने एक बाद बैठल जे रहबै ने आओर बढ़िया बनि जेबै काम टहल जे करैत रहबै ने देह कनि हल्लुक रहत फुर्ती रहत एहिपर काम नहि करतै एहिठिना एहिठमा तऽ जे काम करै छै करबे करै छै ने एहिठमा तऽ भए गेलै आब काम आब हमर खेतके धानो भए गेलै कमायल आब जाउ ने अपना नैहरा अहाँके मतलब अहाँके धान कमायल भए गेलै तऽ हम चलि जेबै एहिठामसँ आब एहिठमा ओतऽ जे खेत केना छै तऽ कमेबै ने यै खेबै की ये तऽ सब ने भाइये भौजाइके आशा ताकने रहबै जाउ एहिठमा से जाउ आब आब एहिठमा भए गेल आब आब बैठ कऽ खा लेबै जेबै फेर काम समय एतै ने महीना तऽ धान काटे समय एतै ने तऽ चलि आयब धान के अहाँके घर काम कर करबै बखत में आब हमरा नहि आयत खाय बखत काम करे वक्त में जे कहै छै आबै लए तऽ हमर काम कए दै छै कोनो मादरे घरमे खाना पका दै छै हम तऽ अपने जान लगा कऽ फट लगा कऽ करै छी फेर तऽ तू काम करै छी ने जाउ जाउ ओतऽ सब ससुर ताकैत हैत बुझू तऽ कोनो भाइके थोड़ी आयल छियै हे ताकैत हैत ये जाउ ने ये ताकत दियौ ने फोन करने रहियै अखने अखन फोन केना छलियै हँ हमरा तऽ फोन केने छलै बुढ़िया कहै छलै ओतऽ से जान लगेने छै खेतमे अखन अहाँ फोन केने छल कहै छलै तुरन्ते पठा दियौ जाउ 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 जइयो जाउ ने छै बाबू हम चलि जेबै केना कऽ बाबू दुआरि पर हैत बुझलियै चलि जाउ एहिठमा नहि हैत आब रहल हँ गे ठीके कहै छौ तोरा कते सहिए दिना बात एकरा कहै भए छी एक गेलै? महीना भए गेलै कहू तऽ कनिए दिन भेलै राखीके जब ओकरा सब कुछ दैते छै तैयो ई एखन जायवला नहि छै आब हम नहि राखा सकबै बड़ा आगे, बस हाँ। तू तू भागो वाला छी हमर कोन से छलै नीके कहै छौ। हमे के छै हमरा बाप हमरा भैया बाप एना के शुरू करै छै। हमरा बाप के भाय के अथी भारी लगत अहाँ के दिल भारी लगत अरे यार, ओ भारी लगै छै तब बुझबी गे नहि तऽ अपना मन से नहि बुझबी अखनी नहि अपना मन से जतेक ना मन हेतै ततेक ना रहबै ओ तते ना रहबै नहि राख आब अपन घर बसेबै कि हमरे घर उजाड़ रहैत रहबै बियाह ये कए देलियौ तोरा तऽ तू अपना घरमे रहबी कि हमरा दुख देबी गे हमरो ने छै कोनो जिम्मेवार छै भैया हाँ, जब हाँ? भौजी ने जते अल्लाह हमरा से प्यार कर देला कि नहीं भौजी से तोरो भौजी तऽ प्यार पे करे बियाह कए देलियौ गे ओते रुपैआ खर्चा केलियौ तऽ तू ससुरामे रहबी कि हमरा दुख दैत रहबी ना बाप मर गेल ना हमर चुपचाप एकरा बतिया भैया नहीं तो करै नहीं छै। भौजाई तेने भए गेलै तऽ की मेरा करबी पठा तब सब ससुरबास छोड़ि कऽ एहिठिना हमरा एखना रहबै किया करै मन छै? मना कऽ बैठल रहै छी नहि मन लगै छौ नहि कोनो काम करै छी नहि कुछो करै छी आ काम बतिया काम रहै नहि छी। करतै तऽ एको एहिठिना काम फुर्सत नहि छै तोहर तारा से काम के जरूरी नहि छै तू अपन हे आब हम सनेश जरूर पानी क्या पटका देखो के जो लगा के क्या लेबै की बुझली अहाँ ना चलि जाउ अपनो राज काज देख कहबो खोल के तब बुझबी तू हमरा के तऽ बले आलार जे 15 दिना बेसी भए गेलै हमरा आइए कहलियै हमहूँ एकरा। गेल रहियै ने राखा राखी में भाय भौजाइ लग अहाँके तऽ नहि सातो राखलक? दिन नहि रहलियै हम चलि अहाँके एलियै नहि राखलक से राखै के बात नहि छै हम एते आश्रम अपनो ओते छुट्टी रहतै तब न रहतै हमरा जिम्मेवार खेत में व्यक्ति जान भिड़ल रहै छै आ हम रहबै नहि हम से हाँ। हेतै अपन ससुरा आबऽ पड़तै हमरा तऽ चलि एलियै ने तऽ अहाँ चलि जाउ हम नहि जेबै अखनी अइये कोना छै कहै तऽ साफे कहै छै नहि जेबै ये नहि जेतै ओना सहजे नहि जेबी तऽ जड़ी तोरा हम डंगा देबो से हम कहि एना सुनू कहै छी ओना जे नहि छै जेतै ने तऽ एकरा हम घसि कऽ निकलि जायब घरसँ देख लियौ पहिने अहाँसँ पूछि लै छी अइये एना सुनू कहै छी की आब कहै छै? हमे नहि खाना बना कऽ देब खाइ लए अपन चलि जाउ से हम कहि दै छी। अपने से बना कऽ खा लेबै नहि जेबै नहि हम जा कहलू तऽ कहलू नहि जे हमर घर छै नीके केना कहै छै, घर छै छै कथी? अरे चुप चुप हमरा भैया नीके बात कहै छी नीक बात कहै छी, हमरा से मर रहल छी भौजी के पार्टी हमरो घर पर भाय भऽ जाइ छै ने कहाँ रहलियै एते दिन रहलियै केना नहि राखलक कथी लए रहब अपन बूढ़। नहि नहि राख नहि राखलक नहीं, तऽ चलि एने जा सुन बूढ़ साउस छौ बूढ़ ससुर छौ ए काल्हि नीक कुछो भए भए नीक जेतै। नीक क्या के जेबी खाय ले, एक हाथ सेवा करबी, ओकरा जात भी अरे पीबी, भाई, एके सब चुप ना कर, सारा चुप तो कर। भगवान से दुआ मांगते पुतो के नीक मैं एठना की बैठल रही छी? ए, चुप भैया, तो बाजी पर हट जा। चुप। चल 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 नीक बात ए, कहै छी। नहि देबै तऽ दो दे। नहि देबै, नहि नीक कहब। सुधे समोसो ने खा लेबो। हम नहि जेबै समोसा हम नहि। साँझ पाँच पूरी तूरी पका दै छी, अहाँ चलि जायब। हम नहि जेबै अभी। नहि जेबै तऽ हम हाथ से निकलि जायब, चक्कर दै छी। माँ मरि गेलै, पप्पो हमर कतऽ गेलै? बाप हमर सोन बात। अरे कथी का करना वो है बुढ़वा दिया ना वो धोर दे गए गया रे की भेल? कथी ने कानै छी? देखी देख, हमर भीतरी काटना चल जाइए। कथी भेलो एना? सुन ना राम गन्ना जे रे। हाँ। अरे की भेलै हमरा कन गिरबी का रे? चुप कर जा। अरे चुप, बुझा न दे बात, बुझा न दे हमरा। एक महीना से ऊपर भागल ने बाबू, ऐसे की जाला। अरे की भेलै हेलै तऽ? 2 दिना खातिर तो। अरे 2 दिना तोहर बाबू के संपत्ति चोरी रे। सुन ने बाबू, ओते नहि ने। आ वो हो बेटा रे दिया के ना धारी फाट ले दियो ने रे। मुरुख सा है वो, हमें हम तो मुरुख दिया हमें। साफे मुरुख चोका ओ पर। महीना साल भर हमर कनकिरबी है ही दिना रात कहते डोमरा अगर से मुल्क एकदम तो भाषण कर। एक दिना हमर भंसिया भैया पर, भैया पर गाल पर लगे बौजी तुम पर गाल चुप पर। नहीं कथी लग करेगी चार हमरा घर बजू एक जगह। हे, ओते हमरा अथी टेंशन नहि दै छै, हम कहि दै छियौ। टेंशन देबै बेसी तऽ मुड़ी कान हम घुरा देबो। हम कहलक पुछबाक तऽ ठीक भेल खड़ा हहाइए उठै छै। एक दिना खातिर पुतहु चलि जाइ छौ नहि या तऽ कतेक गारि पढ़ैत रहै छी हमरा। एक दिना तेल नहि टांग लगै छौ तऽ कतेक गारि पढ़ै छी। ओकरो ने साउस ससुर छै। माय रहती तऽ एहिना रहितियौ। छोड़ू, ए लड़का चौआ ऊपर कए ले, दाना छोड़ा के राखि दही। जेना कते दुख पड़ि गेलै हँ। बैठ सुति रहू एहिठिना। जहिया से तोहर नाम बोलू एको बेर लोग दुनू प्राणी नहि करी। तुम्हारे कहते हम लोग। बोलो से डेढ़ आइ छै, डेढ़ आइ छी। बुढ़ारीमे घिना देबो तब हम से हम कहि दै छियौ। कहै छियौ ने दाय, हम मर तऽ कहियो मरा दो, तोरे घर पर छी लेबो। जो ओतऽ रहिए, बड़ मामा छौ तऽ चल जो, बेटिए लऽ रहिए। बेटीके जन्मेने छी ने, हमरे टा जन्मेने छी? यौ दाग नहि सब सबटा हमरे छी। जो चल जो, बेटिए लऽ रहिए। नीक बात कहने छ। कथी लए लेतै? कथी लए लेतै? जो लए कऽ जो भाग। लोग नीक नहि कहते रंग खेलना। हमरा सौंसे बूढ़ भऽ जाइ छै यार। जा दियौ, मने मने चल जाइ। बेटी लग कते दिना फैल से नहीं आया फैल। फैल सुने रहबै तऽ केना हेतै? बाबू कहै छै नहि जाय थोड़ी। 8 दिनमे घुरि कऽ एतै। अपना सास ससुर के सेवे न करै छै, आ बाप के सेवा करै छै। बिना टांगमे तेल लगेने आँखिमे नींद नहि हेतौ से जो पता चलतौ। कते दिनमे घुरि कऽ आबऽ पड़तै? छोड़ि दियौ, जा दियौ। लम्बा बीच 2-4 दिना रहतै ने फैल जेतै। चल तऽ नहि रहबै, घुमि के गाम आब नहि अबै हमहूँ। वही ठिना तोहरे लग जिंदगी काटि लेबै। एते चल रही ओहिठिना। गाड़ी हो घर आ नहि भेटतै कोइ। जया जया से जब अथी माँ मरलै ने, हाँ। तया से एना दुख दै छै सब। भाइयो बदल गेलै वही अथी मे। हमहूँ मरि जेबो ने, नहि आबी आबै ठिना। तू मर जेबो तऽ हम एबे नहि करबो तोरा ओतऽ के भैया ओते ने छै। नहि नीक भेलो। तोरा मुँह बेटा देखला से अंतिम लगते। बेटा, नहि नीक भेलो रंगखलना। चल चलि देबै जाइके हेतै। चलो ओहिठिना रहियो। यहाँ घर छियै? हाँ, यहाँ घर छियै। एहि खातिर तऽ हमहूँ बियाह करने रहियै, घर दुआर नीके रहै ने। हाँ, नीक से तऽ हेतै वाह। एकदम नीक वाह। ओतऽ बनलो। अपन सिरक तिरक हम सब लए आनलियै। नहि जेबै आब जार ठारमे, खेतमे सब कुछ रहै लए। हमरा बेटी बड़ी धनिकमे जनती दैया। पानि लाबा एक चूरू। पीबै। चल छियौ। एहन घर कतऽ हेतै रमठौनाके कहियो देखी लए हमरा सब सुख भेटत। ल आह, सीधा राम सीधा राम। पैसा आइ ना। मच्छर तच्छर राखि कऽ हरान नहि ने करतौ? नहि, एहिमे जैसे ना फैन लगल छै, अच्छा लागल। से तऽ पंखा लगल छै आ गेलहुँ कतऽ समझी आब तऽ नहि देखै छियै। उ आ मेजमान मेजमान कतऽ गेलियै? दिल्ली गेलै। ए, दिल्ली गेल छै। चिट्ठी पुर्जी आबै छै ने मेहमानके? हँ, आबै छै, फोनो करै छै। खान खान एक दिना हमरो बात करा देती तऽ नीक बेजा पूछतियै ने। करबै बात? करा देती, पूछतियै। लगा दै छी। ई सब अखनी देखी जब हम जीबो ने कोनो तकलीफ नहीं हुआ तू। जा। कहाँ बजै छ? हेलो करो ना। हेलो मेजमान जी, हम आयल छै तोरे घर पर, हम अपन कंकिरनी के विदागरी कए कऽ। हाँ, बड़ी नीक छै समधी, अखनी नहि भेटलै है आ हम भेट कऽ हम फेर फोन करियह तोरा। हाँ हाँ हाँ, ठीके छै, सब कुछ बढ़िए छै। आइ साँझमे अयबह या तऽ साँझ काज लगै छौ जाइमे? तीन दिना लगै छै आब। नहि, कहलियै साँझमे आबितह तऽ मुर्गो तुर्गो रति खा लैतियै ना, कते दिनसँ माछ मांस नहि खेलहुँ हेँ। आ हेतै डिप्टी पर ले राख, साँझमे करब। ले, समधियो नहि छै घरमे, कतऽ गेल? हँ, छै, कोना गेलै केना गेलै तऽ देखही ने एक बेर। एकेटा घर रहै तब ने, कते रूम छै ने, छेबे करत। नहि, से तऽ बड़ी धनिक छी तू, बड्ड पैसा खर्चा केने छियौ हम तोरा बियाहमे। कहने देखो ना, भाय वाला गाली दै छै, कते गाली पड़ै छै। हे तोरी, एहिठिना तऽ हमरो जिनगी आरामसँ कटि जा। हम राम ठलना लग कथी लए जेबै? नहि जेबै। हँ, एहिठिना रह, एहिठिना दवा खाय खाय वाला। हेतै हेतै, कोनो अथी नहि छै। ओ छौड़ा हमरा कहियो ने, जहियासँ बुढ़िया मरलैए कहियो ने बाप जकाँ हमरा मारलक। की कहबै, हरदम हमरा छौड़ा कमबैते रहै छै। एहिसँ बढ़िआँ हम कहै छियै समाजमे बेटिए बड़ी नीक होइ छै, एक हाथ सेवो करैए। ये तऽ ने समझी, बतियेबै कनिए कला अपन जे छै से हम कहबै यौ समझी। हमर ससुर बड़ नीक छै। दुःख हमर बुझू, हमरा राखू एहिठिना। हमर ससुर बड़ नीक छै। आ गेलहुँ हँ कतऽ? नहि तऽ आबै छै तऽ कोनो रूममे हेतै, आबै छै। समधीसँ एक बेर भेटतियै ने, हमर मोन खातिर भए जेतै। आबै छै। एतै कखनो, एतै कतौ गेल हेतै। पर समझी हो। हाँ, समझी। नमस्कार। नमस्कार समझी। कहू कहू, की छै समाचार? हे यौ, अहाँ कन्या। हँ। समझी, अहाँ के मोन के मचा आइ की करबै, नेता नेता करि कऽ लोक बैठल नहि ने छै। से तऽ ठीके छियै। ये तऽ दू चारि अपने पंचायती मे गेल रहै हम। हाँ, हम एला आधा घंटा भए गेलै। नाश्ता तास्ता चाह ताह बना देलक की? हँ, गेलियै। हाँ, खानो बना। समझी, अहाँ घर पर हमरा कहियो कुछो छै ठगे वाला? जखनी आबै छियै धिया पुता रहै छै, चाह कोन पान कोन, लगमे चौकी हमरा आरके तऽ नीक हमरा है। बुझलियै समझे, काल्हि फेर हमरा कनि कोर्ट के काम छै, बुझलियै? हाँ। सवेरे जाय पड़तै। रहबै कि भोरे चलि जेबै? हे यौ समझी, आब की कहब अहाँके, आब एलू है तुरते चलि जेनाइ ठीक नहि होइ छै। कनिए एक रत्ती जे छै से साँझमे बतियाउ ने एक घंटा तब हेबे नहि साँझमे तऽ भेटब हम अहाँ दुनू गोटे गप करबे करब हँ तऽ बुझलियै ने साँझमे जे छै ने हँ। एहि साँझमे नहि हेतै जे अगिलो साँझमे हँ? बहुत अगिला साँझ मतलब भेटबै हम एक जन बैठ कऽ दुनू गोरे समझी मिल कऽ बात बुझि ने देबै हमर बात ओतहि जाकऽ बुझि देबै ओ तऽ कहै छी ने नहि मेहमान छै ओ रामखेलन बाबू नहि छै घरमे ओकर की नाम लै छियै यौ की भेल घर के ई भलाक हम तऽ देखै छियै ने सिरक सिरक सब लए लेलियै यऽ की भेल समझी नहि मने कनिया कहै छै कनि चाह ताह बनबै हम लए। से कहियौ एक रत्ती हम नहि जाबी ओ की कहै छै जे सिरक तिरक सब बनि के आयल छ की कहै छै हम तोरे लग रहबो ई बेटा कही भेलैया गाड़ तार पड़ै छै बेटा हम तोरे लग की तऽ बेटी छै तऽ राखबै ने ओते सम्पत्ति छै ओहिठाम तऽ ओहिठाम नहि रहतै आ हमरा लग रहतै ओहिमे तऽ आधा हिस्सा लऽ ले बाबू तऽ लिह ताहि दिन बाप के लाबिह अभी किया तऽ बाबू रहतै ने कतऽ जाहि दिन से छोड़ा गेलै दिल्ली तोहूँ जे गेलह तऽ आइ गेलह आ तब एकटा मटरी के उठेने गेलह की कहै छै संदीप एक पौआ चाउर से फाजिल नहि लगतै एहिठिना एक अढ़ैया खाइ छै दुआरे बथाने घिनबै छै ओ किया काम नहि तऽ हेतै हम नहि खेब हम पहुँच के आदमी छी हमरा दरवाजा पर केहन केहन आदमी आबैया हाँ यौ अहाँ ने तऽ 10 गोरे ओहिना बैठ कऽ खाइ छै हमरा खातिर अहाँके कहूँ नहि झुमतै समझी हाँ अथी खाना साना दह खाय लए चलो हम चलो हम जाइ छी ओहिठाम कोन ठिना यौ ओतऽ है घर पर समझी हमार बात बुझू राम खेलौन बाबू के कहबै बात बुझै वाला लोग छै ओ पढ़ल लिखल लोग छै, बुझि जेतै के बेर मे। हम ये कहलिए हम ओकरो से जासूस छियै हमर बात नहि बुझलियै अहाँ? हम सब कुछ बुझै छियै समझी सब दिन तऽ लोगे के चढ़बै छियै साँझमे बैठू ने एक बेर दुनू नहि नहि ओतै बैठबै बाबू के कहबै मुर्गा तुर्गा लाबतै टमाटर टमाटर ओहिठिना बैठबै रहा तो तू नहीं ना बेसी बुझै छी तू बेसी के बुझै छै बाप रे ना हम बेटी से राखबै ना बेटा ओकरा राखै नहि सकै छै बेटी राख राख राखब तू किया तऽ राखबै तऽ ई तऽ नेता के पैसा के कमी छै पैसा हमरा बड़ छै कि छिचना घुरै छै छिचना घुरै छै छिचना घुरै छै। छिटल किया तऽ हे यौ नहि खेबै आइ मुर्गा पैसा छोड़ दे नहि दै नहि छै पैसा काल्हि हेतै जरूरी नहि छै चलू ओतै कए देब पंचायती आब हो नहि कतऽ जेबै अहाँके अपना घर पर पंचायती कए देब नहि हाथ ओठल भोग नहि छै नीक यौ बिगाड़ि देता होगा भनसा बंद करे साँस भनसा बंद करे। रोटिए चलत रोटियो नहि हेतै सब कथी खेबै अहाँ मकइ या घरमे हम नहि खाइ छियै 4 दिन तैयो ठीके रहै छियै अपना तऽ चाह पियै छियै दोसर गोटे दुआर पर जाके ओहिना ई बिल्डिंग हमर काम नहि छै आ हम जे देने छलहुँ ओते 18-19 लाख टका यौ 18-19 लाख देने रहियै तऽ हमर बेटा कोनो कम पढ़ल नहि छै दिल्लीमे ट्रैक्टर चलबै छै तऽ बढ़िआँ काम पकड़ने यौ ओहिना नहि टका लेने रहियै हेतै समझी हम अहाँ मुखिया जकाँ लगै छियै एकटा नेता टाइपके आदमी छियै कहै नेता टाइप के छै कि नेता छियै वएह ने कहलहुँ यौ हँ मटाइयो मुल्क गेलियै हमरा तऽ अहाँ एहिठिना सरकार नहि रहबै सरकार अहाँ जतऽ से काम यऽ करियौ हम आराम करबै सरकार अहाँ अपन काम करू लए जा एकरा पठेबह कि मोटरी फेंक दियौ बाहर के रहा तऽ तू नभी देबे कर ले दुइयो मोटरी पर दूध महीना दिन 2 महीना के बात करै छै एते दिन एहिना रहतै दुइयो चारि दिन रह देथिन ना हँ तऽ 2-4 दिन रहतै 2-4 दिन रहि सकै छै देखियौ 2-4 दिन के बाद जरूरी पड़ला पर रिचार्ज होइत रहतै यौ ओ बात नहि हेतै हम बुझि गेलियै हेतै हेतै समझी हँ। एहिमे की सब यऽ सिरक छै कमर छै कपाल पर लिअ यौ कपाल पर लिअ चलू गेट खोलो एने घटक कहै के छै जतऽ से एलियै ततऽ जाउ अपन घर छोड़ि कऽ दोसर दिन मने अहाँ हमरा पर खिसियाल जकाँ लगै छी। खिसियाल छियै खिसियाल जकाँ लगै नहि छियै मतलब पूरा आवेश में चलि आयल छै। बेटा के माने ला बेटी के मान आबै छै आवेश में छियै कि मतलब दुख दात सुख दात बेटी बेटे हम नहि बुझै छलियै की नहि बुझै छलियै ई नहि बुझै छियै अहाँ नहि नहि अहाँ किया आगू पाछू होइ छियै चलो अगाडि चलू। बाबू हे बेटे सबसँ बढ़िआँ संसार जब एते बात बुझै छियै जे बेटे सबसँ बढ़िआँ होइ छै तऽ बेटीके घर पर की करै एलियै नहि गो बाप हमर रामखेलना जे छै ने बेटा ओहन होना चाही सरबंस। जा जा, गाड़ी पकड़ा दिया, टेम्पू पकड़ा बाबू दिया। जा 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 जा। हाँ, फेर हो ये बोलते या नहीं कोनो बात। जा एते हम आबिते रहब। वही खातिर तऽ हम अपना नहीं जानी, तोहर दुख देख के दुनिया में बेटो के छोड़ देलिए। की कहब बाबू तो क्या क्या ना करते हैं। उठना समझी सारा हमरा गर्दनिया दे के घर से फैला देलक। के तो बाबू नीक से जिया की। जो जो तू नीक से रहिया, ससुर के मान दान करिया। फोन करैत रहिया हमरा? ए तऽ फोन करू नहीं काना ना। नहीं करै छियै, जाओ चलि जाओ। नीक से गाड़ी पर गाड़ी मुल्क चलत। बेटो हमर के बेटा कहलिए मन लत भाई दे, हम जाइ छियै। बेटे हमरा राम खेलने बड़ी नीक छौ। नीक से जिया बाबू। जा चलि जेबै। गाड़ी चलत है, नीक से जिया। ए काते कात चलि जेबै, जा। जा, नीक से जिया। जा जा, फोन करिया दया, फोन करिया। जा तऽ फोन।